ये चरा पटेल दीदी के कथी करै छी? कुछ नहीं, बस घरे के काम काज और कथी करबै। तै दुआरे की बात, बैठो ना। हम ना देखो आन दिन त बने करै छला, अचानक हमरा घरे की बात छै? ये की बात छै? बुढ़ो कनी आबै छलियै आइ अचानक, कोनो बात की बात? तभी त आइली या। की बात बाज ना। आइए दीदी, आइ लोग ससुर के बाप दखिन माने माने है कि ना? हां आ मगर अहाँ कैसन छियै ये? की भेलै? ए बूढ़ सूढ़ के अहाँ झगड़ा झुगड़ी क के घर से बाहर निकाल देलियै या, से नीक काम केलियै हां? हम अपन ससुर के घर से बाहर निकाल देलियै? नहीं त अहाँ के कहला? हमरा के कहते, बैठल छलियै अपना बथानी तर अथी गाय तरी, त बुढ़बा कहै छलै के पूरा पुछलियै त कहै छै कन्या की कहू तबियत खराब है, आ तब जाके हमरा घर से निकाल देलक, ना खाय ला पूछैया ना निमन से दर दवाई दैया टाइम से। आ गेदाई गेदाई, अब बुढ़बा के ई हिम्मत कि जाके गांव घर में हमर बुराई करे। हां गांव घर में चुगली लड़े है। आय हाय एहन कोनो बात नहीं के। आय बुढ़बा के कोधा के देबे कर छै खरा, अब की करिए हम? ये कन्या त बूढ़ सूढ़ का झूठ बोलते दीदी, ओकर त आदत है कि दुगो चार गो बात लगा के बजे के, त हमरा की कहै छियै? आय आदत है कतबो कहै त कहते कि पुतोह हमर केला। हां कि बुढ़बा कहने नाम ले वाला है, केहन है हमर बुढ़बा? बहुत हमर घर वाला चाचा नहीं कहियो कुछ बोलत रहलखिन। पहिले त अबै छलै हमेशा भेट होइत रहै त बड़ा निमन कहै छलै पुतोह दवाई दैया खाय ला दैया, बड़ा निमन अहाँ के बड़ाई करै छल, मगर अचानक त नहीं झूठ बोले लगतै। लेकिन हम ओकरा कथी के दुख देबै, कथी करबै? आय जे हमरा बारे में चुगली करे। अरे बुढ़बा के त कहियो सब पसंद देबे नहीं करिए, अत्ते बढ़िया समझा के गेलै हमर घर वाला के दुनू ससुर पुतोह मिल करे है, लेकिन से देखी बुढ़बा के आय गांव घर हमर चुगली करता, हम कथी एकरा के लिए? से चुगली वाला बात नहीं है। पुछलियै या ना त कहल के हमरा बड़ा कस के माया लागल कि देखी त चोरा पटेल दीदी कैसन छथिन, आ जेना बुढ़बा के दासा कर छी ई वाला कन्या दीदी नहीं चाल निमन हन क रहथिन। हमरा त अपन जान कमैले हिनकरा कहेला, अब हिनका मन कोई बात नहीं। गेदैया गेदैया, अब गांव घर के लोग हमरा कह लागल। अब बुझ ई बुढ़बा गांव घर में जा जा के हमर खिस्सा मोगी छोड़ला करे है। आय अब हम खाली अब नहीं, हम बाहर से झटका भगैलो त फेर कथि आ बुढ़बा तू आ खाली घर में आ तू रखनी से रबिया से यहाँ वरिया के जखन तो नहीं झटका हम भगैलो घर से ना त हमरो नाम चोरा पट्टी वाली कह त केना जाके हमर बुराई करे गांव घर में ई। बाप रे बाप, भूखे पेट में जना लागे या ममोर धरली दम से फूल रहली बथानी भर मोने लग भागल भागल कन्या कन्या कहीं कहीं आबि गेलै सरकार। गोटी दिया, आ गोटी दिया। गोटी कथी के? दम फूले के गोटी। जहर के गोटी दिया ना, जहर के गोटी। के हाल भाग बाजै छी कन्या? तू कह किया घर से बाहर निकला था, निकला था। बड़ चुगली लारे के मन छै ना, बड़ मन छै बड़ा ओरिया चुगली लारे में, त जहिना हमर चुगली लारे है तहिना लौ त बढ़िया बिस्तर निकलौ। ई केहन बात बाजै छी? आइ तक त खाली बस घर से निकाल के बथानिए पर देने छलियै, लेकिन आइ आइ घर से आइ गांव से निकाल रहल छी। निकलौ हमर चुगली गांव घर के मौगी ल जाके करत। आइ कहाँ जाओ कन्या? अच्छा राइतो नहीं खाय ला देलौ, वहाँ अखतो नहीं खाय ला देलौ, कहाँ जइथिन? अरे दुनिया बहुते बड़का छै, नहीं होय है त कतौ ट्रेन में जाके काट के बैठ जाथुन ग। हां त चुल्हो पर पानी में जाके डूब जाथुन ग, लेकिन हमर घर से निकलत निकल निकल हमर घर से निकल बाबू घर ले आ निकल जो घर से। हां आइ के बाद हमर घर में अइले न त कल्ले मसाला पीस के हम नहीं मार देम फेर कथि ला चुगली कराबे हमर भागा कि हम। हे भगवान, हे भगवान, केहन हमर पुतोह भऽ गेल, केहन भऽ गेल? एगो दवाई दिरो नहीं तेल पार लगै छै एकरा, खाना नहीं देलक, रहितो नहीं देलक, खैतो नहीं देलक। से जे कहै लए एलियै ताहि खातिर घर से तक निकलि रहल यऽ। कहाँ जाए बीमार आदमी, कहाँ जाए? एक तो अपने बीमार छी, कतऽ जाउ बीमारी के देह लऽ कऽ, कतऽ जाउ? ट्रैक्टर वाला के एक भिनसर घर पर जाके कहिएलियै कि हो कनी हमरा खेत पर जाके जोति दिहा खेत के, आ से कोनो था पता नहीं जाइ छै घरे पर जाके खूब बेइज्जती करबै, जेना बुझाय ओकर पाइ रखने छियै पचेने छियै तेनाहिते लगै है। अरे तुरी ई चुनल काका यहाँ पर बैस के किया कान रहल है? काका ओ काका, ओ चुनाल काका, अरे यहाँ पर तू किया कान रहल छ? ई झोरा बोरा मोटा सोटा लके की भेला हो? की बतैयो तोरा सबके, की बतैयो? अरे तोरा सबके बतबै छियौ, तू सब जाइ छी कहै लए तऽ हमरा पुतहु और गंजन कऽ दैया। काल्हि खुना के बात छै, तोरा सबके कनिया चलौ ओतऽ खिस्सा करी बतिया लेलहुँ, अपन दुखनामा बतियाइ चलौ, तोर कनिया सब जाके कहलकै। उएह कारण हमर पुतहु मोटा छोटा बहिन के भगा देलक रे। केहन तोर पुतहु भऽ गेला हो? बेटा बाहर की गेलै, पुतहु तोरा दुख दै लगला। जहिया से हमर बेटा बाहर गेलो ओहिके बिहाने भेने इसने अपन कन्नामा देखबै लगलो। मत पूछ बौआ, बड़ा दुख दैया। ई सब बात बेटा के नहीं कहै छ? कथी से कहिए, केकरा कहिए, कोना कहिए? से बात ठीके कहै छ। तोरा पास मोबाइल उबाइल रहता तब न तू फोन करबह। अच्छा ठीक है, तू काना काना नहीं, अखन हम तोरा बेटा के फोन करै छी, अखन हम फोन करै छी। काल्हो नहीं देलक खाइला, रातिो में नहीं देलक खाइला, अखन गेलौ खाइला मांगैला, दम फूले के गोटी मांगलौ, नहीं से नहीं देलक। बुझ त हम भूल ई बूढ़ के सही रहे केना तू 2 दिन 3 दिन से भूखल छ? रुक, अखनी हम तोरा बेटा के फोन करै छी। नहीं बताई, नहीं बताई, नहीं हो तू शांत रह, लागल हते नहीं कह। हेलो हेलो, हां ढोरबा भैया मंगल, हां की हाल समाचार है बाबू के रे? हाल समाचार त एकदम खराब है। तोहर कनिया जे है, जहिया से तू परदेश गेला तोहर कनिया तोरा बाबू के देखे ले नहीं चाहिए, आ घर घर से बाहर निकाल देना तोरा बाबू के। हमरा बाबू के घर से बाहर निकाल देना? हां हां। अरे हमर कनिया रे तब की झोरा बोरा ल के आई, कोन गाछ है, कन गाछ तर कोने की जे हम देखलिए हन कनाय पूछक। अरे उ मौगी पगला गेले की? अब से हम की जाने गेले, तू ही चबासी देन होबा, तू ही ओता से कहत होबा त बाप के ता पर गंजन कर रहल है। कहां पर पला देना बाबू, कहां पर? कहां पर घर से बाहर निकाल देना। अच्छा ठीक है, ठीक है, तू रख, हम आइए कहिया पकड़ के मार रहली है। जेना होते तेना तू आहा। ठीक है, तबे हम ल जाय छी अपना घर बुढ़बा के। ठीक है मंगल, तू अपना घर पर ल जा, हमरा बाबू के रख। ठीक है रख, ट्रेन पर के आ रहल छियो। ठीक है रख। काका उठा उठा, चला चला ना हो। कथी ला कह देली बौआ तू? चल ना, कहबै नहीं तो तोरा साथे रहते दिन रात अन्याय होता, मारता पीटता, घर से बाहर निकालता, लोग देखत रहता तमाशा। हैं गांव समाज में लोग सब है कि नहीं? ला झोरा बोरा ला, चला चला हमरा घर चले चला। अब बाप रे बाप, कोई ककरो दुनिया में नहीं है, कोई ककरो दुनिया में। कथी ला लोग बाल बच्चा जन्माबै है? हैं आ बियाह शादी कथी ला करे है? पुतहु के कथी ला घर में लाबै है कि हमरा सुख हो? आ सुख की होते ताता बेटा पुतहु सब दुखे दुख दै लागे, दुखे दुख। चल कनी दिन खातिर परदेश की गेलौ आ की मौगी घर में लीला खड़ा क देलक, बुझियौ त? आय कहाँ दुन हमरा बाबू के जे है मार पीट के घर से बाहर निकाल देलकै हरका, आ उ हमर बाबू जे है मंगला के घर में जाकर रहि रहले हन, बुझियौ त? एकरा की मन में मौगी के से नहीं जाए, की करतै की नहीं से नहीं जाए। अभी जाइ छी हम आ तब ओकरा हम बतियेबै। की कहलियै भौजी? अरे हां हां, ओते मार्केटिंग करब, अहाँ वाले से फिर घर चले आब, हम सासुर चले एबै। अरे हाँ हाँ, दुनू ननद भुजा एक रंग के साड़ी लेब। अच्छा कोई बात नहीं, सावन अभी तो हरियर लेब तो हमहूँ हरियरे लेब, और कोनो बात? ठीक है फोन रखू, हम आबै छी। ठीक, अच्छा ठीक छै, रखू। कहाँ जा रहल छियै अहाँ? और अचानक गोर लागै छी, ई कोन बात? गोर बाद में लागब। अचानक न फोन न फान। अखनी अहाँ कहाँ जा रहल छी से पहिले बताबू। अहाँ ओ कनी मार्केट जाइ छलियै हन भौजी कल के आबै ला। मार्केट? हां। ओ अब कोई बात नहीं, मार्केट तें दुआरे सही धर के तैयार छै नै? आ बाबू कहाँ गेलै हमर? बाबू? हां। हे बाबा, की कहिए अब हम? बुढ़बा के तो घर से भगा देलियै, हमरा पतो नहीं है कि कतऽ गेल बुढ़बा, की कहिए। हां अरे बाबू के बारे में पूछै छियै, मुझे वहां के पता नहीं बिसर गेली। ए बाबू तो 2 दिन पहले गंगा स्नान करे गेलखिन सिमरिया। हां गंगा स्नान? हां 5000 रुपया देले, कह के कनिया से 5000 रुपया दिया हमरा। गांव घर के लोग सब जाए, हम जाइ छी कनी गंगा स्नान कर आबै छी, घुम फिर ले छी, मन लागल रह से कहे। सिमरिया गेलै बाबू हमर? हां ठीक छै। मंगला? अरे मंगला जी नहीं गेल छथिन, मंगला तऽ अतै छै। हां तऽ दुआरे केला ओतऽ अथी करै छियै, बाबू अब अकेले गेलै। जब हमर बाबू सिमरिया गेलै हां तऽ ई कतऽ से एलै? कतऽ से एलै हमर बाबू? किधर किधर बुढ़बा मंगला के साथ में? हे भगवान, की देख रहल छी? बाबू कहाँ तू गेल छलहक? सिमरिया गेल छल। हां बाबूजी बड़ जल्दी आबि गेलखिन, की बात? कोनो 5000 रुपया पुतौ देने छल सिमरिया जाले। आय अरे की एकरा से पूछै छ? हैं ई त खुद मरल है का मार के अथी केने, त दोसर एकरा से कथी पूछै छ? एकरा से पूछै, एकरा से पूछै। क्या क्या की दिक्कत भेलौ बाप से? की दिक्कत भेलौ तोरा? ई बूढ़ पुरान है, पाकलाम है, 4 दिन के जिंदगी है। हैं क्या हमरा परदेश जाय के तोर बाबू के सतावे लगला, दुख दिए लगला? की दिक्कत छलौ बाबू से? की दिक्कत छलौ? दिक्कत की चले? हरदम टीवी हाथी का घर पर में ठोठो को करता है चले। को को कर के त बीमार के साथ रहता, बीमार पड़ जी थी। टीबिया भ गेलै, बेमरिया भ गेलै। हैं हमर जन्मदाता पिता के तू एहन बात कहै छी? अहाँ ने बूढ़ होबै, हैं अहाँ के ने बीमारी होत, अहाँ के ने टीबी खोको जा बूढ़ भ जा, बूढ़ के शरीर तो नहीं त 17 रंग के बीमारी होई। अहाँ जवान रहबै। बाबू केना फेकब हम? कहां फेकब? हैं ये हमर बाप है, देखो फेकब हम दुबारा। बाल बच्चा जे माय बाप के जांग पर हेक दे त की जांग काट के हटा दे है? ये गंदा साफ करे। बाप रे बाप, जब शरीर हमर नीक चलता बड़ सुंदर बड़ बढ़िया। घोर कलयुग आबि गेलै, घोर कलयुग। जब शरीर की एकटा my बाप जे है 4टा बाल बच्चा के पाल ले पोस ले, जवान क दे, पढ़ा लिखा के शादी बियाह क दे हैं, आ 4टा बाल बच्चा जे एगो my बाप के ने पालन पोषण क सकै। केहन भ गेलै से नहीं जाए, केहन भ गेलै कुकरा से नहीं। अरे जेहना अपन my बाबू भेलै तहिना ससुरो बाबुए दाखिल भेलै, बाबुए भेलै। अहाँ के कोनो चीज के दिक्कत दैया, अहाँ के गारि पड़ैया, एहन गौसन ससुर त केकरो नहीं होतै टोला मोहल्ला में। हैं आ बीमार पड़ गेलै त की करबै? बेचारा के शरीर गिर गेलै। कोनो स्थिति में बाप हमरा समझाबैत रहे, बौआ एना क चल ओना क चल, घरवाली के बात नहीं कही। हैं आ से देखो त अपना पिता समान के एहन के एहन बात घर से बाहर निकाल देलकै। एना किया कहि तू गे? अरे अखनो माफी मांगू ना, माता पिता गंगा समान होए सब घर ले। एकरा घर में नहीं रखब। निकल बात कर छे, निकल तू घर। बाबूजी अब बाबूजी गलती भ गेलै, माफ कर दे तू, गलती भ गेलै, आई के बाद नहीं ना करबै, माफ कर दियो। नहीं आई के बाद कतो कहबै हम बाबूजी के। काका कते बड़का तू बात बजलही? सिमरिया भेजले हमरा अहाँ के बाबू के। हैं घरवाला झूठ बाजू तू गे? झूठ बाजबी? अब भ गेलै, हटाबऽ ना, कते बात के खोदै छ। आज दिन के बाद सुने त फेर देख लिया तू। ठीक छै, नहीं कोनो करबै एहन काम। जे भेलै ल जाओ बाबूजी के, ल जाओ सेवा पानी करियो। खाना नहीं खेने 2-3 दिन से, खाना दियो खाए ले। चलो खाना निकाल दे छियै। सामान है उठा के धऽ लिअ, जाओ जाओ। ठीक छै भैया, हम चलै छियै। देखलिए दर्शक बंधु अपने सब, देखलिए हमरा कन्या के छिछा बिछा केहन सलूक के हमरा बाप के संगे। एहन बात नहीं करबाक चाही। My बाप जे पिता के समान छै, भगवान के समान है, ओकरा जते होय तते सेवे करियौ, आ जखने सेवा करबै त नेमा पेबै। आ एना जे सतेबै त कहूँ भऽ के नहीं रहब अपने सब, कहूँ भऽ के नहीं रहब। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कन्या केलक, ई गलती अपना सब कखनो नहीं करब।